आर के पूजा पाठ सब समाप्त भऽ गेलै। पंडितैन के कहने रहियै जे कनि चाय बना कऽ आनब, से गेलै से गेलै छै। ये सुनै छियै, ये चाय एखन तक भेलै कि नहि? की कहै छियै, हरदम चाय मांगैत रहै छियै। कहू ने की कहै छियै, काज करै छियै नीचा मे? सबटा काज तऽ करिते रह, पूजा भऽ गेलै तऽ आब कने चायो आ पानि देब कि नहि? अबै छी। फुरगलिया ले लै छथिन, लोटकी लऽ लै छथिन आ छत पर के चढ़ जाइ छथिन आ हमरा तबाह तबाह कऽ के तंग तंग कऽ के छोड़ि दैया। चाय लाउ, नाश्ता लाउ, पानि लाउ। की करू हम, ऊपर नीचा ऊपर नीचा करते करते हमरा पैर दुखा के रहि जाइया। लिअ चाय पी लियौ। अते तमसा के चाय देबै ये? केना ने तमसेबै, नीचा में बारह काज रहै छै। अहाँ हमरा भोर से दिमाग चटने, अहाँके नहायल भऽ जाइए, कपड़ा पेन्हल आ तकर बाद पंडिताइन पंडिताइन शुरू भऽ जाइ छियै। ये अहाँ तमसा जेबै तऽ मेघ न लागि जेतै, स्थिर से बैसू ने। आ मुँह के कनि हरियर केने रहू जे हम अहाँके देखी आ अहाँ हमरा देखी। इएह गप सब तऽ अहाँके तऽ हमरा मन के मोहि लैया। चाय के चिबा के पियऽ पड़ैया, की करब? छाली देने छी, मलाई मारि के चाय। मलाई मारि के छै। हाँ। तऽ हमरा नहि मलाई मारि के खुएबै तऽ खुएबै किनका? पंडित जी के कर छियै हमर ना। कतेक चाय के चिबबै छै, कनि मलाई की मारि देलियै। डॉक्टर कहै छथिन जे जे किछु पीबी ओकरा पीबी नहि, चबा कऽ खाय। अच्छा, तऽ भात में कहैत होतै, रोटी में कहैत होतै कि चाय के चबाबै के चीज छै? नहीं ये, पानिओ के चबा कऽ खाओ। हाँ। अहाँ तऽ बिखबाद छी, अहाँ के बात में नहीं हम पड़े लग जाइ छी। अच्छा, और सब ठीक अछि ने? नाश्ता तैयार भऽ गेल अछि? नाश्ता तैयार भऽ गेलै, खाना तैयार भेलै। अहाँके पूजा होइया 13 घंटा में। पूजा तऽ करबे करबै ने। तऽ हम जाइ छी, अहाँ चलि आउ ने। हाँ, जाउ जाउ जाउ, काज काज धंधा देखियौ। आ हमरो जजमान सबके आबैके समय भऽ गेलैया, 2 घंटा दरवाजा मे बैसब। यौ बुझाइ छै केओ आ गेल छै। यौ गोबर बाबू, देखियौ तऽ, देखियौ तऽ के छथिन। यौ पंडित जी के महर छियौ? केओ छथिन, हम थोड़े ने चिन्है छियै। आ कहियौ ने, कहियौ ने एहिठाम छथिन। आ आ पंडित जी प्रणाम प्रणाम। आ खुश रहू खुश रहू। छते पर छनि। आ भोथू हो। गोर लगै छी आ पंडित खुश जी। रहू खुश रहू खुश रहू। आ, की समाचार? आ समाचार तऽ सब ठीके ठाक अछि। हमरा तऽ होइ छल जे आइयो भेंट हैत कि नहि हैत। कए दिन विचार केलहुँ तऽ कनिया कहलक कि आइ तऽ पूजा में लेट भऽ गेलै ने, तैं भेंट भऽ गेल यऽ हम। अच्छा अच्छा, कनिया कए दिनसँ कहै छलैए आ कि अखन जेबै तऽ पंडीजी थोड़े भेंट हेता। तऽ कहलियै कि नहि, झटकल जाइ छी, पंडीजी एते सवेरे थोड़े निकलथिन पूजा पाठ उचिते ने करबै। उचिते ने उचिते ने। हाँ तऽ बाजब होथू जे आबऽ के तोहर तात्पर्य की छ? पंडीजी, हाँ, सबके कल्याण करै छी। हमर तऽ काजे ने अछि। तऽ हमरो एकटा कल्याण कऽ दियौ। की श्राद्ध त्राद्ध करेबाक एह, छै? बाप रे बाप, श्राद्ध नहि, श्राद्ध नहि पंडीजी, की नाम लै छी? तहन? यौ शुभ काज करेबाक अछि। नहि तऽ हमरा लग तऽ सब रंग के ने अबै छथिन सब केओ बात लऽ के। नहि नहि, कहलहुँ कि बचिया हमर जे छै ने बेटी, हाँ, तकरा लेल कतहु जे छै से एकटा बर खोजि दियौ। पता नहि ओकरा भागमे की लिखल छै। घटक तऽ ओना कएटा एलै, लेकिन सबटा घटक घुमि घुमि कऽ चलि गेलै, बुझलियै ने? अच्छा। तऽ एकटा जे छै नीक रिश्ता भेटल छै। अच्छा। हँ, तऽ कहलहुँ कने पंडीजीसँ जे छै से दिन तीन देखा लै छी। आ ई बात तऽ हमरा पहिले कहऽ के चाही ने। अच्छा, लेटो भेलै तऽ नहि कोनो बात छै, तू हमरा घर पर चलि एलह ने। हौ, हमर नाम एहि 10 कोस में के नहि जानैया? आहा। श्री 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 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज उर्फ ठक्कन झा। आहा, हमरा सब कहलक फलां पंडित के पकड़ि लिअ। हम कहलियै नहि नहि, अरे शादी विवाह के मामला में जे छै ने आ गोबरानंद जी से जे छै, हाँ, हाँ। चिक्कन तक बियाह क्यों नहीं, क्यों नहीं हमरा आगा में के खड़ा है। एकदम एकदम सही कहलहुँ पंडित जी। अच्छा। हाँ। तऽ देखियौ एही महीना में हाँ हाँ या एक दू महीना लेटो हेतै ने तऽ कोनो बात नहि छै। धुरजी महाराज, एहि महीनामे आइ 2 महीना लेटो हेतै। हौ, काल्हि के बाद मलेमास पड़ै छै, हमरा लए एलहुँ हँ तऽ चट मंगनी आ पट बियाह। हँ? मलेमास पड़ै छै? हँ तऽ। अरे बाप रे बाप, आ तखन की करबै पंडित जी? यौ करबै की, जे करबै से आब हम करबै ने, आब हम करबै। हौ, हमर नाम सुनि कऽ एलह हँ, एहि गोबरानंद स्वामी के नाम सुनि। पंडित जी, केहन गप बजै छियै? अहाँ संगे हम कोना बेटी के बियाह करबै? हम बात के समझ ने, हमरा संगे ने। हाँ। हम जोगार लगेबै ने। अहाँ जोगार लगेबै? आहा, हम किछु आओर बुझि गेल छलियै पंडित जी। आ तऽ कनि जोगार लगा हौ, दियौ। हमर गप जे निकलै छै तऽ ओहिना किछु से किछु लोग बुझि जाइ छै। से तऽ छै। हमरा गपक अर्थ सब के लगै छै। नहि नहि नहि, अहाँ सन पढ़ल लिखल आ विद्वान आँय, एकोटा पंडित जे छै अहाँमे ठटत, छेड़ छेड़ भरतै दोसर पंडित सब। घिना देती तऽ। एकदम सही कहलहुँ पंडित जी। तऽ पंडित जी, आब की हेतै? मलेमास पड़ि रहल छै। तू चिंता जुनि कर। हाँ। लड़की तोहर केहन छ, कनि लड़की तऽ हमरा देखा दे। लड़की देखा दियौ? हाँ। आ फोटो देखा दिअ, फोटो मोबाइल में। हाँ तऽ फोटो देखा देब। अखन देखा दै छियै। हम बुझै छलियै जे पंडीजी जे छै से कहबे करथिन। एक मिनट पंडीजी। आ देखियौ पंडीजी। बाप रे बाप, तोहर बचिया तऽ दिव्य सुंदरी छ, और कोनो ऐब नहि ने छै? की ऐब मतलब नहि बुझलियै। ने बीड़ी पियै छै, ने सिगरेट पियै छै, ने गांजा पियै हौ छै। से नहि पुछलियै। हाँ, तऽ कथी, कोन ऐब? कोनो जेना लांगर होइ छै, ना, बौक ना, होइ छै। ना, एकदम नहि, एकदम नहि। सब ठीक छै ने? एकदम ऊपर से लऽ कऽ पंडीजी आ नीचा तक। हाँ, यानी ऊपर से लऽ कऽ पंडीजी आ नीचा तक एकदम एक रंग छै। आ देखऽ मे पंडीजी देखबै तऽ लगत साक्षात भगवती, एकदम पवित्र। हाँ, एकदम पढ़ल लिखल सेहो छै, कने पढ़ा तढ़ा देने छै ने। अच्छा, अच्छा, अच्छा। तऽ कतहु देखियौ। हाँ। देखले छै। हाँ। तू व्यवस्था कर। करियै? कर, हम बारात लइए के आबि रहल छी। बारात लइए के एबै? हौ, हमरा लए एलऽ हन। पंडीजी, कनि प्यारे मारलो। बाप रे बाप, पंडीजी यौ, लेकिन हे एम्हरे जे जोगार लागे तऽ कऽ दियौ, मलेमास के ओम्हर नहि पंडीजी। अरे मलेमास के बात छोड़ न, हम आइए आबि रहल छियै। आइए बियाह हेतै? हाँ तऽ। आइए केना बियाह हेतै पंडीजी यौ? तू जाके जोगाड़ करऽ तोरा पड़तै। बुते एकटा आ भोज भात करऽ पड़तै, नोत पिहान दिअ पड़तै। हौ, आब ओ जमाना छै? आब ओ जमाना छै? पैसा पर की नहि छै? आ भोज भात अपन बाद में कऽ लिह। अच्छा पंडीजी, कहिया लगै छै मलेमास? मलेमास तऽ काल्हि के बाद मलेमास छै। अच्छा पंडीजी, हमरा जा दिअ। तू जा। हाँ। आ खाली नव वस्त्र के व्यवस्था कऽ लिह। हाँ। भऽ गेलै। नास्ता तास्ता कने हेतै, केओ खेतै केओ नहि खेतै, खाली हमरा दही चूड़ा खुआ दिह। अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अच्छा, चलै छी पंडीजी। हाँ, तऽ कए बजे तक चलि एबै पंडीजी? ए, एकदम सवेरे 8-9 बजे तक। 8-9 बजे तक? हाँ, सवेरे। एकदम एकदम। आ ठीक ठीक छै पंडीजी, आ प्रणाम, चलै छी। खुर छुइ ले। हाँ, एकदम एकदम पंडीजी। आ जाइ छी पंडीजी, एखने व्यवस्था। अच्छा हे पंडीजी यौ, एकटा चीज बता दिअ ने। आ कहलहुँ जे आ दान दक्षिणा जे छै से कते अपने लेबै? अरे रौ बा, हमरा दक्षिणा ला तू चिंता करै छ? सएह ने। हमरा जे तू 5000 7000 दऽ देबह, ओहीमे हम खुश रहब। आहा हा हा, जय हो प्रभु, जय हो प्रभु। आ चलै छी आ, पंडीजी। ठीक छै, ठीक। हाँ हाँ, चलै छी। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हेतै हेतै हेतै।